वाला के मांस मछली खाए ला पैसा रहै छै, मगर एगो शौचालय जे बनैतियै से ओकरा पैसा नहीं है। हमेशा कहै छै, ये शौचालय बना लिअ ना, शौचालय बना ले, नहीं के नहीं बनबै। हमरा जे पेट कुरकुराइए, की करू? बाप रे बाप, पेट जे हमर कुरकुराइ छल, पेटमे बजै छल मोर दैया, इतना दर्द, इतना दर्द। कि गई कहाँ से ठेपा गिर ली है? किधर किधर? खैर, इम्हरो से गिर गेल होतन ठेपा। अरे बाप रे, ई ढेपा के नीचे गिरे छी। किधर किधर? मैं कुछ होइबो नहीं करे तो पर कहाँ से ढेपा गिरे छी? बाप रे गे, आगे कुछो नहीं छी एतऽ पर, कहीं कुछो। अच्छा, माटी उटी नहाते होते, चिड़ चिड़मुनी लेकर जाते रहते, गिर गिर होते। अरे बाप रे, ये तो धड़क धड़क ठेपा गिरे छे, अंदर कुछ है यो नहीं है। गदे गदे, बाप रे, गदे गदे गदे। अरे बाप रे बाप, पहले तो ठेपा फेंका चला, अभी ये लेको मारला कोई तो आयो नहीं तो पर। गदे गदे, बाप रे, हमरा अपने हमें तो पर, बाप रे, हमरा बुझाय भूत है। बाप रे, भागै छी मैं जमा। बाप रे, बाप रे बाप, बाप रे, बाप रे, बाप रे, बाप रे, गदे गदे, बाप रे, बाप रे, बाप रे, बाप रे। जा, की भेलियै? दीदी, या निकासवा दौड़ गेल छलियै। हाँ। पहिले एक ढेपा मारल, फिर दोसर ढेपा, तक तकली चारू बगल तऽ कुछो ओ नहीं। अहाँ की बाजि रहलै, हम तऽ कुछो समझे नहि ने। अरे, किया मारलक अहाँके ढेपा? हमने देखली दीदी, तब हमरा लाश मारलक हन। सच्चो कहै छी, भूत छलै दीदी। भूत छलै? एते दिन हम बसला भऽ गेलै हमरा 15-16 साल से अहाँ कतौ हम नहि पतिया वला छै, भूते नहि अपना देखलियै। घरवला कहाँ छै, दुना ओकरा भूत। बाप रे बा, गर्मी बड़ा परेशान केने है, तबाह केने है। बाप रे, पूरा देह एकदम चुलचुलाई है आ सरवा के लाइनो कटि जाए है गर्मी में बेर बेर। दाई गे, दाई गे, गिलास पानी लाना। ये ये ये, सुनू ना। ये देखी देखी। सुनू ना। गुरु भाई, की भेलो के? हम उधर गेली निकास हो रे, एक ढेपा मार के, दू ढेपा मार के, फिर हम चारू बगल उठ के तखन कुछो नहीं छल। फिर हमरा लाश मारलक, भूत छलैया, सचो कहै छी। जब तू बता भागली हँ आँय? बताने हो गेलियै। आइ तक हम कहियो भूत नहीं देखलियै, तोरा भूत नजर में आ गेलो? ए, की यार पतिया छै। देखली गे। निकास हो रे गेल छलै तऽ हमनी खेती हो रे। गे, तोरा भरम भऽ गेल तो कोनो बात के दिमाग में अथी भऽ गेल। भूत छलै। अच्छा, चल चल त कता पर भूत छले, हम देखत हम। चल त देखिए कता पर भूत छले। लगे बरैया। तोरा डर लगे, हम छियै, तोरा कथी ला डर लगे? चल। आइ देख, चल, मर गेल छलियै। चल न गई, तोरा ओनाहिते जे हूँ न, डर लगैत रहै। या कता छली? एनी आउ न, बतबै छी। के नहीं छली? आउ न, आरो एनी बतबै छी। एतऽ पर बैठलियै हम। हाँ। इधर घूमल छलियै तऽ एगो ढेपा एतऽ पर गिरले, एनी तकलियै तऽ कुछो नहि देखलियै। फेर एगो ढेपा एतऽ पर गिरले, एनी तकलियै तऽ कुछो नहि छलै आ तब हमरा एनी मुँह ढकेल देलकै, एतऽ पर गिरलियै, इधरे से भूत आबै। तऽ कहाँ है ता भूत? रहते नहीं ता पर भूत। नहीं है कम, अहाँ एली ना तो चल गेल होते, मगर एतऽ पर पहुँचल। बाप रे बाप। जते दिन से हम यहाँ पर बसै छी आइ तक हम कहियो भूत प्रेत के नहीं देखलिए हन आँय? आ तू भूत प्रेत के देखलही हाँ चले भूत ओ गई तोरा ओनाहिते भरम भऽ गेल होतौ ले बिना पकड़ा बिना पकड़ा जो तू घर नहीं हम घर जाब जा- अकेले हमरा डर लगे के हम जाइ छियै निक निकास बाड़ी में जो घर हमरा डर लगे रे आ जो ना के डर हाँ तो लगे कितना मत से हाँ हम देखै छियै जो सीधा चल जो ठीक है हाँ चल जो हम देखै छी अरे तोरी बहिनी के मारलक पीछे से के मारलक रे अरे तोरी बहिनी चले रे के मारलक आय मैंने कहाँ कोई नजर में आ रहा है कहाँ कोई नजर में आ रहा है आय के मारलक हमरा अरे बाप रे बा सरवा के के हमरा मार रहल है आय के मार रहल है? के छै अरे के छै आय? के छै के छै के हमरा मारि रहल छै आँय के हमरा मारि रहल छै अरे बाप रे बा तोरी बहिनी सर सर के के लात मारि देलक के लात मारलक हमरा के लात मारलक आँय के लात मारलक हमरा एहिके बता ना एहिके बता जरूर भूत है हमर कन्या सही कहै छै हमर कन्या बुझाइ सही कहै छै जरूर जरूर भूत है भूत है कहाँ कोई नजर में आ रहा है कहाँ कोई नजर में आ रहा है कहाँ कोई नजर में आ रहा है अरे तोरी भाई कोई नहीं कर अरे बाप रे बाप अरे बाप तोरी भाई नहीं नहीं जरूर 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 यहाँ पर कुछ है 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 बहुत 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 जाक हमर भौजाई कते डरपोक छै जे चौकी के तर में घुसल छै भौजी ये ये हाँ ये बाहर निकलू ना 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 जल्दी जाओ जल्दी हमरा डर लगे जल्दी जाओ ना तो भूत देख ले तो जल्दी जाओ भूत हाँ ए आज दुनिया में कहाँ भूत देखलिए हम तो जहाँ के भूत से डर लागे है हमरा बड़ा डर लगे भूत से ई जा भूत से डर लगे निकलू ना ये नहीं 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 ये नहीं खेला नहीं जाए ना नहीं नहीं भूत ये भूत निकलू ना बाहर नहीं भौजी। नहीं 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 ठीके पगला के ना ना, हमर ना, भौजाई एहन पागल कथो ने देखलिए निकलू ना नहीं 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 भूत है हम बाहर नहीं निकल भी बाप रे ये खाली एकरा भूते पर ध्यान लागल छै हे, निकलू निकलू झापू झापू ना झापू ना भूत आ जाते के भूत आ पागल छै कब से न जाने के जाते एक हजार हमहूँ पागल भऽ जाब हमरो सुतऽ दे तनी जग के उठा के फेंक देलकै ओतऽ हमर जग तऽ हियाँ पर छलै धएल ई जग कथी फेंक देलियै अहाँ ये हाँ हमने फेंकले भूत फेंकले होती भूत भूत फेंकले होती बाप रे बाप रे बाप रे हमर भौजाई पागल आ गेल अहाँ हमरा नहि अपने सुतै छलै हमरा सुतै दैया नहीं हम नहीं, नहीं घर के छी भूत आयल होती भूत भूत छै तऽ अहाँ कोना तऽ भूत पर ध्यान लागल रहै पागल आ, सुतल रहू रहल हम छी तऽ। दिमाग इधर हमरा ननद के के खींचने ले बगल देखी देखी हमरा ननद के के खींचने अपना ननद के ले जाते तोरी बहिनी नहीं अपना ननद के ले गए गए मुखिया के केकरा पकड़ के कौन सी ननद के ले ननद के ले ले बगल ननद के लते हां एमे कहाँ कोई है ननद ननद जे कहै छी काहे में चुनमुनिया है कहीं में लेकर खिसिया के भागल जाइ छलै दूर बे हट हमरा देखे दे चौकी पर चौकी पर हेतै चुनमुनिया की देखी देखी है रे यहाँ सुतल ओतऽ सुतल है ई तऽ ओतऽ हम खिसिया के जाइ छलै तऽ ओतऽ हम लेके देखलियै या दूर बे तोरा ओनाहिते अथी बुझाई हूँ ओनाहिते बुझाई चुनमुनिया गे चुनमुनिया गे ठीक छी तू हाँ भाई हम ठीक छी हमरा कहाँ कुछ भेल नहीं कुछ भेल हँ नहीं देखी कहे कि जे जाजी में लपेट के लके कोई भागल सचो जाइ को चिल्ला लपेट के लेके भागल जाइ छलै या हम ही सुतल छियै देखी देखी गए तोहर दिमाग में खराब हो हाँ गेल हमर दिमाग खराब हो गेल के जे देखलियै से कहै छी आ तऽ हमर बात खाली नहि मानै छी कखनियो पूछो तऽ जोक फेकलकै कि नहि ये जो फेकल के छैल हाँ कहाँ फेकल के जोक तऽ हियाँ पर भेल नहि देखै जग तोरा सामने में रखल हो। यहाँ खेला रह गेलिए, जग फेकल के धमाक से नहीं उठले या। बस पगला गेली है अहाँ। से बात तू ठीके कहै छी, से बात तू ठीके कहै छी। भूत है, भूत है। तोरा जे भेजलियो छल बेना लऽ के घर जाय ले, आ तखनी हम कहलियै दिशा मैदान करे ला जाइ छी, आ तखनी हमरा तेहाल थापर मारलक एहि पर धऽ के कि बुझ हम लोहछि गेली। फेर पीछे से मारलक, फेर एनी घूमे छै तेनी मारलक। हम कहली ने भूत है। हाँ, हाँ, हाँ। कहाँ भैया भूत? अरे भौजी तोर सही कहि रहल हौ। हमरो साथे एनाहिते भेल हन। एना करै छी, चलू बड़की भौजी हाँ, तक, चलू। आ बड़की भौजी के सबटा बात कहै छी। हाँ, चल चलू। चल बड़की भौजी तक। चलू। चल। भूत है। अब तक या ना गे, या ना, आ, अकेले नहीं रहो, अकेले घर में नहीं रहो। या या बड़की भौजी के कहै छी। भौजी। की भेल मंगला बुआ? भौजी की कहू, बहुत परेशान छी हम सब, सब गोटा सब परिवार परेशानी में छी। की भेल जे? की कहू भौजी, हमर कनिया गेल छल निकास बारी करे के लेल, ओते पर जे 2-3 टा ढेला फेकलकै, ओहिके बाद एरो से मारलकै भूत एकरा। ये इएह बात तऽ हमरा अखने मिलल छलियै तऽ कहलकै कते अहाँ सब परेशान भेल छी यौ, कोइ फेकलकै हो? अरे फेकतबे नहि, हमहूँ गेल रही दिशा मैदान करे खातिर, जे हमरो धैल तमाचा मारलक पीठी पर। ओनी घुमै छलै तऽ ओनी मारै छलै, एनी घुमै छल तऽ एनी मारै छल। भौजी हमरा डर लगे है, भूत प्रेत है। पहिले हमहूँ नहि विश्वास करै छली भूत प्रेत पर, लेकिन आब हमरा यकीन भऽ रहल है कि भूत प्रेत है। अच्छा एहि तरह के कोनो बात छै तऽ हम एगो बाबा के जानै छियै, अहाँ सब जे छै चलू ओहि बाबा तर जे छै देखा दै छी, अगर कोनो बात होतै तऽ सारा बात बाबा बता देत, बुझलियै? ठीक है भौजी। ठीक छै, चलू। चलू। चलू लऽ चलै छी चलू, अहाँ चलू, सबके हमरा जे छै। बाबा तऽ- हँ एहन सन कोनो बात है तऽ तू खोलि कऽ बता दे। अरे बौआ सब ठीक भऽ जेतौ, अब तोरा घबराए के कोई जरूरी नहीं छौ, कियाकि गंगा जमुना सरस्वती तीनों बहिन के तोरा ऊपर छिड़क देलियौ हन। देख बौआ। हाँ बाबा। तू गाछी वृक्षी में बौआइ छी? हाँ बाबा, ओ तऽ आम के मौसम है, आम खाइ भाग! चलि जाइत रहै छै दुपहर आर के बीच। गाछी वृक्षी में कखनो बौआयल नहीं कर, गांव घर में कखनो बौआयल नहीं कर। गांव घर के लोग सब तोरा नजर पर चढ़ेने छौ, कियाकि तू बाप के एकलौता बेटा छी। से तऽ छियै एकलौता तोरा बेटा बाबा। सतर्क भऽ कऽ चले पड़तौ, केकरो नजर पर नहीं आवे पड़तौ। जो सब ठीक हो जेतौ। बाबा प्रणाम बाबा। गोर लागै छी बाबा। खुश रहू, खुश रहू। आउ ना, आउ ना बौआ। प्रणाम बाबा। बाबा देखियौ ई सब बड़ा परेशानी में छै, आ हम जे छै उम्मीद लऽ कऽ अहाँके चरण में एलियन हिनका सबके लऽ कऽ, एकर सबके परेशानी बाबा आब अहें दूर करबै। ए, सब दूर भऽ जेतौ बौआ। कहियो ने घबराए की के बात कोई सब जरूरी छै नहीं छौ। की बात छौ बता। बाबा हमर कनिया गेल छलै दिशा मैदान करे खातिर। हाँ। एकरा भूत ढेला फेकलकै आ मारलकै। हमहूँ गेली देखे ला तऽ हमरो मारलक, धैले तमेचा मारलक। भूत हमरा सबके परेशान केने है बाबा। ओ देखू तोरा ना। सबके बड परेशान करै छौ? हाँ बाबा बड़ परेशान एतबे केने। ने बाबा, ई सब जतऽ कतौ रहै छै तऽ कहै छै कि हमरा वएह नजर आबै आ वएह हमरा क्षति पहुँचा रहल है। घर जे छै एकर बुझियौ कि तहस नहस भेल छै। तहन हमरा लग एलै बाबा तऽ हम हिनका तऽ आयल रहियन एक बेर, हमरो उम्मीद जे छै जागल। ए, घबराए के नहीं छौ। गे तंतरिया गे मंतरिया कहाँ छुपल छै गे छुछनरिया, आ झटक फटक के बाहर सार के आ जत्ता कतौ भी छै चारू कोना दिशा एकदम बाइन छाइन के बता आखिर कौन एहन आदमी छै जे ये बालक सबके तंग तबाह केने रहै छै, परेशान केने रहै छै। ए, बौआ। अरे बाप रे बाप, है ई तऽ साक्षात कुमारी लड़की मरल छौ जे तोरा सबके एते परेशान कर रहल छौ। हैं? जरूर तू सब कुमारी कुछ लड़की? कोनो अपराध के लिए ओहि लड़की के साथे, तै के चलते तोरा सबके एते परेशान करे छौ। हे बौआ हे, उ तऽ एते तक लागल छौ तोरा घर के सुदाह कऽ देतौ, शमशान घाट बना देतौ। बाबा। हे बौआ सोचि के राखि लेतौ तोरा सबके। यौ बाबा इएह से छुटकारा पावे ला हम अहाँके चरण में हिनका सबके लऽ के एलियन। बाबा आखिर ई कुमार लड़की आ ओकरा हम सब की बिगड़लियन? हम सब किछु बिगाड़तियै तहने ने हमरा सबके एना परेशानी करते। बाबा ई सारा समस्या के हल तऽ अहें जानै छियै बाबा। ऐ! जे छै समस्या ए, उलझन सब के जानै सुझाव। छियै हम, सब जानै छियै। तऽ बाबा ओकरा यहाँ पर- जरूर कोनो अपराध के लिए ओकरा साथे, जरूर कोनो गुनाह के लिए ओकरा साथे। यौ बाबा हम सब की अपराध करबै, की गुनाह करबै? कहली कि यहाँ बजा सकै छी ओकरा? ए बौआ बजेबो उ एतौ त लेकिन उ जाय के नाम नहीं लेतौ आ उ जेतौ त एगो के जान ल के देतौ बाबा ओकरा बचाबू हम सब माफी मांग लेबै हाँ, माफी मांगबै हम चरण पकड़ लेबै ओकरा बाबा छथिन अहाँ सब डराउ नहि सब बाबा ठीक कऽ देथिन बुझलियै ए, जे भी की किछु चाहै हेतै, छै? पूछि लेबै ए कोई जान दै ला तैयार छै ना बाबा जान नहि देबै यौ हम तऽ कहै छियौ कि एकरा दे जान दियौ। बाबा बाबा केहन बात करै छथिन अगर जाने दै के रहितै तऽ हिनका चरण में थोड़े लऽ के अइतियै हे बाबा अहाँके तर बड़ा उम्मीद लऽ के एलियै हन एकरा सबके अहाँ आब जे करबै से बाबा एकरा सबके जान के जे छै अहें रक्षा करबै जय हो गंगा जमुना सरस्वती ए, ए, तीनू बहिन जल्दी ओकरा पकड़ के लाबा जल्दी पकड़ के लाबा जल्दी पकड़ के लाबा आ लब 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 ए लियो लियो आ आ आ आ आ आ आ आ ले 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 आ आ आ आ लियो आ आ आ आबि जो आबि जो आबि जो आबि जो हमरा चौपाल पर जल्दी आ जल्दी आ बाबा कहि रहल छै आ बाबा जे कहै छै सएह लागि रहल है आबि गेलै ना देखली देखली आबि गेलै ना हे बकारा दे ए तोरा साथे ई सब की गुनाह केलको की अपराध केलको जे तू एकरा सबके परेशान करे छी ए अपने से बकारा दी बकारा दी बाबा हमरा किया बचला किया बचला तोरा एहि दुआरे बजेलियौ कि तू एकरा सबके किया परेशान करे छी बोल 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 परेशान अरे हम तो परेशान नहीं करे छियै लेकिन ई आदमी जे है ई आदमी ई लड़का से तो हमर जान लऽ लेने है जान लऽ लेने छौ जान आगे आगे ये हमर मौत के कारण है के कारण आखिर किया तोरा जान लऽ लेलकौ ई पहले हमरा से बड़ नीक से प्यार केला प्यार का के सपना देखला अच्छा कि तोरा जरे शादी करबो बियाह करबो आ जब हम एकर बच्चा के माँ बने वाली रही तब जाके ई हमरा छोड़ देला घर परिवार सब दुत्कार देला रिश्तेदार कोई नहीं साथ देला तब मजबूरन जाके पोखरी में कूद के अपन जान दो देली हो एकरे कारण तो अब कहे वहाँ ई पापी के छोड़ दिल जाए देखू या मार दिल जाए नहीं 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 एकरा नहीं छोड़ एकरा तो यत्ते मार दीही तू मार दीही केहन बात कहै छी बाबा हम एकरा एना कहाँ गोर कुछ लगै केलियै अरे बुरा कर्म के बुरा नतीजा देखू सुनो रे भाई अगर कुछ भी गलती केलक हन ई सब तऽ एकरा सबके तरफ से हम क्षमा मांगे छी अहाँ से क्षमा मांगे छी जे भी कुछ केलकै ई अहाँके साथ गलत भेल ताहि चलते कहै छी अहाँ जे छै बकसि दियौ कहै छै जान लेबे वाला से बड़ा दयालु होइ छै जान बख्शे वाला अहाँके अगर ए लड़का हाँ बाबा तू एकरा साथे गलत केलही गलत व्यवहार क के एकरा साथे प्यार मोहब्बत क के एकरा छोड़ देली आ तू दोसर शादी क लेलही बाबा माय बाप के दबाव में चलि एलियै आ ताहि दुआरे बियाह करे पड़लै दोसर नहीं, ए मंगला बुआ हम भाई अहाँके तोरे समझै कारण नहि ई छी। बेचारी आत्महत्या केलकी कहू तऽ ई मौत के घाट बाबा अब हम केकरो नहीं जिंदा छोड़बै की चाहै जहिना छी हम तड़प तड़प के मरली जान के बदला जान देबही तू नहि बाबा हम माफी मांगै छी नहि हम कर माफी मांगै छी सुन ना जे गलती केलहुँ हमरा माफ कऽ दिअ माफ कऽ दिअ जाने अनजाने में जे भूल भऽ गेलै से भऽ गेलै एकर सजा हमरा सबके नहि दिअ हमरा परिवार सबके नहि दिअ जे भी छी इनका क्षमा कऽ दियौ अनजाने में जे छै बहुत बड़ा पाप केलकै और ओकर सजा जे छै एकरा मिल गेलै लेकिन अहाँ जे छै दोबारा एकरा सजा नहि दियौ एकर सजा एकरा खुद मिलतै जहिना अहाँके तड़पा के मारलक हन एकरो मिलतै कियाकि आइ ने काल्हि भगवान एकरो सजा देतै लेकिन हे अहाँके हम कहि रहलियै अहाँ जे छै एकरा सबके बकस दियौ। ए बचिया बाज, आब ई सब तऽ अपन गलती के प्रस्ताव कर रहल छौ, ई गलती मान रहल छौ, तऽ एकरा की कयल जाय? छोड़ दही तू आब। ठीक छै, छोड़ दही तू, अपना जिंदगी में जो खुशी रही है आब। जब सब कोई कह रहल छै तऽ एकरा माफ करै छियै, लेकिन आइ के बाद केकरो कोनो दिक्कत देलकै या केकरो साथे बुरा केलकै तऽ एकरा माफ नहि, सीधा ई दुनिया से उठा देबै सीधा। नहि नहि, के बाद अब कोनो गलती जा नहि करबै। दाइ, जा। कान पकड़ै छी, कोनो गलती नहि करबै, केकरो दुख जा। नहि पहुँचेबै, केकरो जय तकलीफ हो नहि देबै। गंगा मैया, जय हो। जा दाइ जा, जा तू जा, जा तू बढ़िया जकाँ रही हो, जा। चलि गेल मंगला बौआ। अरे आइ तक हम नहीं समझली कि अहाँ एते बड़का कांड कऽ कऽ आ छुपा रुस्तम निकललियै। आइयो अहाँ केकरो जीवन बर्बाद कऽ देलियै, जिंदगी उजाड़ि देलियै। कहू तऽ, अरे एहनो एहनो आदमी होइ छै कहीं? आँय, अरे ओकर जीवन बर्बाद कऽ कऽ अहाँ जे छै ओकरा घर उजाड़ि देलियै, ताकि बदला आदमी नहि लेत की? अरे ओ तऽ प्रेत छलै, इंसान रही तऽ अहाँके छोड़ित नहि, लेकिन प्रेत छलै जे अहाँके तरस खा गेल। लेकिन आइ दिन से कहै छी, ककरो बेटी आ केकरो कोई परिवार के साथ एहन अहाँ अन्याय नहि करब, नहि तऽ अहाँके जे छै ओ तऽ माफ कऽ देलक, भगवान अहाँके कहियो नहि माफ करत, से हम अहाँके कहि रहली हँ। सही बात कहै छौ बौआ, बहुत बड़का गलती तू ओहि लड़की के साथे केलिए हन। बाबा, अब हम की जाने गेले कि उ लड़की तो आत्महत्या शुक्र कऽ मना लेतै। कि तोर जाने बकस देलको से बहुते छौ, नहीं तो सब गोटा के एकदम मार के उ लऽ के चलि जेतौ। बाबा, आब जे भेलै से भेलै, जो माफ कऽ दिअ। जो बाबा, अहाँके हम ई एहसान कहियो नहि भूलब, कियाकि एकरा सबके जे छै बड़ा तबाह के छै आ केनो छलै तऽ एकरा सबके गलती पर केन छलै। जा जा। लेकिन ठीक है बाबा, चलै छी। बाबा, आब कोई एहि तरह के नहि ने हेतै बात ना? आब उ एहि तरह के बात नहीं कह सकैया, कियाकि आब हमेशा हमेशा के लिए उ चलि गेल। जय हो। चलि गेल। ठीक है बाबा। जा बौआ, जा। ठीक है बाबा, हमहूँ चलै छी, लेट भऽ गेलै। जा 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 जा, जतबे कहलिया ओतबे कैल करिह। अच्छा ठीक। जा। देख लेलिए सब्सक्राइबर बाबू अपने सब, आइ काल्हि के नवयुग लड़का सब तेहन भऽ गेलै कि लड़की आर से प्यार मोहब्बत कऽ लै छै, ओकरा प्यार के झांसा में एते ने ओकरा बहला फुसला लै छै कि कहै है कि तोरा से बियाह करबो, ई करबो, आ जब लास्ट में नहीं बियाह करै छै तऽ उ लड़की की करै छै तऽ आत्महत्या कऽ लै छै, आ उएह लड़की दर दर भटक के ठोकर खाइत रहै छै, ओकर आत्मा भटकैत रहै छै, आ उएह लड़की जाकऽ बादमे परेशान करैत रहै छै लोक सबके। लेकिन एना नहि करबाक चाही। अरे प्यारे मोहब्बत करै छी तऽ ओकरा साथ जिंदगी भरि साथ निभैयौ, ओकरासँ बियाह करियौ, ई नहि कि बीच राह पर आबिके छोड़ि दियौ आ ओ जे बादमे जाके आत्महत्या कऽ लै आ बादमे जाके अहाँ सबके परेशान करय। एहन गलती कखनो नहि करब।